तोरी भाइ महगाइ तऽ आसमान छूने छै। आँय बुझा पेठिया गेल छलहुँ भाइ, आन बढ़ि जाइ छलहुँ तऽ 100 मे झोरा बढ़ि जाइ छै, आ 100 मे देखैमे 500 रुपैआके आइ झोरा भरल। कहाँ गेलहुँ ये? ये कतऽ छी? बाहर निकलू ना, तरकारी सबके सैत के राखि दिया। मारो भाई, घर में सुतल नहीं की? हाँ? ये छी ये बुझा घर में कहाँ ककरो देखै छियै। ई मौगी कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जाय। चौकियो तर में नहीं है। कहाँ गेलहुँ? बुझा इहो घर में नहीं। ई बतही मौगी कतऽ चलि गेल, नहि चलि गेल से नहि जाय। नहि ये हर हमेशा खाली बौआइते रहैया, बौआइते रहैया। ओहि बतही पर तऽ हमरा सक्को बुझाइत रहैया, ई कतऽ जायत नहि जायत। हैं? एक दिना की भेलै, हरहरा के पोखरिमे जाइ छलै ढुकल, आ हम कहलियै किया जा रहल छी पोखरिमे? तऽ कहै कन कि देखियौ ने नाच भऽ रहल अइ। बुझियौ माछ उछललै तऽ कहै नाच भरल। ये बौआ, कथी देखै छौ ने यौ? आयौ, कथी देखै छौ ने? भौजी। हाँ। कहलहुँ हमर कनिया आयल? अच्छा, कनिया? हाँ। कनिया के हम कहाँ देखलहुँ? देखियौ ने ये, अंगनो में नहीं है। कन कतऽ गेलै नहि गेलै कोनो पताए नहि चलैया। हमरा एबे नहि केलखिन हँ तऽ हम केना कहू? की कहै छी, एक तऽ साला के हमरा कपार में केहन सटि गेल से नहि जानि। आँय? कथी भेला से? ये की कहै छी, अंगना गेलहुँ अखन, कहलियै रहतै अंगना में, अंगना में नहि छै। अब कतऽ चलि गेलै ई बतही से नहि जानि। आँय? अब बुझियौ भौजी। तब तऽ देखियौ उम्हरे। एक दिना की भेलै? हाँ। तऽ ओम्हर भागल जाइ छलै चौक तरफ आ कहलकै ए हे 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 ओ फल्लाँ आबि गेलै, फल्लाँ आबि गेलै। बुझियौ तऽ ध्यान करू, बत्ती छै तऽ कमरो नहि। जखन तखन केम्हरो से केम्हरो हुलि जाइ है। हाँ, तऽ वएह- हाँ, खाली करैत रहै। हाँ, तऽ वएह कहलहुँ जे ध्यान से रखबै, तऽ देखियौ ने ओहि अंगना सबमे होतै कहीं। ठीक छै, देखै छियै। हाँ, एम्हर नहि ने आयल? नहि, एम्हर नहि आयल है, देखियौ गो, जा हम जा। देखै छियै। छै लोकल कहीं। ई मौगी कतऽ घुसि गेल, नहि घुसि गेल से नहि जानि। तोर में कथी देखे छी बौआ रे? ए आय। तोर में कथी देखे? काका, कहलियै कि हमरा कनिया के देखलक हँ? ई हमरा अपने बगे बेंग एहि पर से कुदले, डाँड़ पर से बगे मुति देलक, से बगे एते दुखाइया से हम कनिए के देखे ला दै छियै। की कहला? डाँड़ एतऽ से बेंग कुदले डाँड़ पर हाँ। से मुति देलक, से बगे एते कनकनाइया से हाथ से। मतलब बेंग मुतला से डाँड़ कनकन? हाँ, केना ठीक हेतै? बुझक बुझक केना ठीक हेतै से उपाय तोरा कहू। हाँ हाँ। की कर, एतऽ से 3 बेर नीचा कूदह, अपने चौक चोरा। और तऽ बगे मारै के जोगाड़ में छै, केना तो मरि जाइ। हट, मारै के जोगाड़ में छी। कतऽ जइए नहि जइए से नहि जाइ। भौजी। की बौआ, जा छियै यौ? जा जा, कथी भूत लागल का? नहि, हमरा कनिया के देखलियै हन? हमर कनिया कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै, ओकरे खोजि रहल छियै ये। की यौ कहै बौआ, छी? अहाँके कनिया तऽ नहि एलक हमरा सबके अंगना में। अहाँ अंगना नहि आयल? नहि, आइ तेरा तऽ देखलू, विश्वास नहि होय, घर में देख लियौ, जाउ। भूत तोरी के, आयल कि नहि आयल से कनि कहि नहि दियौ। आयल हमरा अंगना, मतलब अहाँके बोझे से नहि समझ आबैया यौ। बतही मौगी कहाँ चलि गेल? ई तऽ और हमरा पर परेशान कऽ दैया। डिबिया ले लिअ, अंगने अंगने खोजू गो जाके, जाउ। धर जाओ, डिबिया लऽ के जइए खोजै लए। ई मौगी आइ जतऽ मिलतै ततऽ आइ छरपटा देबै ओकरा। आँय, कहाँ गेल से नहि जानि। तोरा बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी, कित्ती कित्ती कित्ती, तोरा बुझा बाप के मुड़ी पकड़ के देबो। बुझा काई गाँव के ई पुतहु है आ से देखा छौरी तोरा देखा। बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी, कित्ती कित्ती। यखन के हम देखाबै छियै। ना दोसर घर, दोसर घर, कित्ती आय, कित्ती कित्ती, आय। तोरा बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी। आय या। बच्चा जकाँ जे तित्ती तित्ती खेलै छी, आँय, से तोरा नीक लागै छौ? तोरा बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी, कित्ती कित्ती कित्ती, तोरा बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी। हमरा बाप के क्या मुड़ी पकड़ के की करबै? हम पढ़ै छियै। पढ़ै छी? हाँ। ई कोन पढ़ाई? भगा देली नहीं, अब खेलना हमरा साथे अहाँ। बुझा हम खेलियौ? आइ तऽ हम तित्ती तित्ती खेलू? कित्ती कित्ती कित्ती, तोहर बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी। हे कित्ती कित्ती कित्ती, भगवान, तोहर हे बाप के मुड़ी पकड़ के देबो पिट्टी था। गाँव घर के बुढ़वा मर्दाबा सब देखे देते तऽ की कहै देते? कित्ती कित्ती। ई कुत्तौ के छिछा है। पकड़ के देबो पिट्टी था। ई कनिया मनिया के एको रत्ती छिछा बुझाय हो ये ना जे जुत्ती बान्हि लेने छै। बुझा। हे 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 हे। ओ my गए। करल जाय गे ए चुनालाल कन्या मिल ला कन्या मिल अरे किसी तोर बाप के मुरी पकड़ के देबो पित्ती। की बात है गे गे ससुर लग तो गे तोहर गे तित्ती तोहर खेले छौ रे तित्ती तित्ती मुँह झाँप ना मुँह झाँप ना ई तित्ती खेले छ ओ कथी ला तू और जरल पर नमक छिड़कै छ कथी ला छिड़कै छ आँय, एक तऽ हमरे हम तऽ एक आकाश सब लाख बकलेल छौ रे मरबै आगे हमरा तू किया मुँह मुँह झाँपि देली ससुर लग तो मुँह झाँप ना हमर ससुर हाँ तोहर तो देखी ससुर लग बुझा बुझा काका अब अब तू यहाँ कहा आँय, ई कोन बात ई कोन बात कितने कितने खेले? हमर ससुर लग तऽ गए हाँ हे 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 मन तो हो या कि ईटा एगो मिल जा तऽ कपार फोड़ि लेतौ कपार फोड़ि लेतौ ईटा नहि मिला कतौ कता ये चुनलाल बाबा कितनी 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 तोहर बाप के मुरी पकड़ के देबो पित्ती कितनी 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 ये तोहर बाप के मुरी पकड़ के देबो पित्ती कितनी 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 केकरा हम जवाब दिए केकरा केकरा तोहर बाप जवाब के मुरी खा ये दाल का बच्चा लेखा खेले छै यौ कितनी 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 दिए चुपू ना अहाँ तऽ और हम हे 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 फोड़ देलकै फोड़ देलकै कपार फिर आउट कर दे फोड़ देलकै अब इलाज करी इलाज करी खून बहते गया इलाज करी ऊ कर दे ऊ कर दे बता शंकर कहाँ हमरे कपार में दाल के दाल ई कोन छिच्छा मिच्छा है ये चुनलाल बौआ ई बेटी पुतोह के इहे छिच्छा छियै बुझा घाघरी नहीं के माँ ये फट चल कि आसे केना बच्चा जकाँ केना करै छै जेना लगै छै कि धिया पुता छै। कथी देख के बियाह केलियै यौ कोनो लुरे के नहि यऽ ने नीपे से ने पोते से अलबटा कनिया के लऽ आयल हन आ कित्ती कित्ती करै छै अंगने। ये बात ये बात ये बात नहीं। के दिया के दैया तू कथी कहै छै हमरा आ हम भाग ना हम तो देखो तऽ हमर सामने भाग हमर के प्राण उका देली ये भगवान गई चल एना कर चल घर। नहीं हम तो आ मेरे तोड़ देलको गोर गे ए चुनाला तोर मौगी पागल छो पागल के संकल है का महा पागल छो ये की कहै या तन देख ना ई बुढ़वा कथी कहे तोरा दिया कोई पागल ओ भाई वही ई कोन दांत फरना गेलै ई कोन दांत फरना गेलै नीक बात कहलकौ नीक बात कहलकौ गे ई हाय बुढ़वा मुझे अपने पागल है बुझा दांत के सोजा हम जे उखाड़ देबो हैं हमरा उखाड़ देबी चल ई बुढ़वा चल। पागल है बुढ़वा ए जा रुक घंटा हम कतऽ भाग भागला कतऽ खोल घर खोल घर नहीं हमरा मारबै एहि बहुके हम केना झेलब से नहि जानि आँय अब अहेँ सब कहियौ सब्सक्राइबर बाबू एहि बहु पर केना रहियै केना रहियै अहेँ सब कहियौ ई हाफ दिमागके है जहाँ जाए तहाँ उछनरे करे लगे अब बुझियौ तऽ एहि गाँवके कनिया मनिया है कना कनिया मनियाके ई छिछा रहतै यौ बच्चा जकाँ चन्दा मामा पढ़ि लै है भरि मुँह ले लिपस्टिक ले भरि लै है आँय आ माथा उघार भऽ कऽ चलै है लाज लागैए कि नहि हमरा ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन काम कखनो नहि करब बच्चावला दिमाग नहि राखू आब एहिमे हमहूँ की कऽ सकै छियै।